बहुत रास अहाँ सबक कमेंट आयल छलै जे आलू कुम्हरौरीके रेसिपी बता दिअ। चलू हम एखन मुँहेसँ बताबऽ जा रहल छी, जहिया हम बनेबै तऽ वीडियो बना कऽ अपलोड कऽ देब। तऽ सबसँ पहिले अहाँ आलू उबालि लेब। आलू उबाललाके बाद ओकरा छील कऽ से टुकड़ा टुकड़ा काटि कऽ राखि लेब। ओकर बाद लोहियामे तेल गरम कऽ कऽ कुम्हरौरीके दऽ देबै आ भूरा कलरके बिस्कुट रङ्गके ओकरा से तरि कऽ छानि कऽ निकालि लेब कुम्हरौरीके आओर ओकरा पानिमे दऽ देबै कुम्हरौरीके। तकर बाद लोहियामे से तेल जे जेना खाइ छी जतेक मात्रामे आलू अछि ओहि हिसाबसँ जीर तेज तेजपात आओर सुखायल मिरचाइके फोरन दऽ देबै, ओहिमे आलू खसा देबै। ताबत एम्हर जतेक मसाला नून हरदि धनी मिरचाइ आओर जीर कनि अहगरसँ देबै, जीर बेसी देबै, कच्चा दियै चाहे भुररि कऽ पीस कऽ दियै। आओर 2टा हरियर मिरचाइ सङ्गे 2 चम्मच सरसो सेहो पीस कऽ एगो कटोरीमे कातमे राखि लेब। आओर आलू जे फोरन देने छियै फोरनमे कऽ आलूके सबसँ पहिले खसा देबै, बढ़िआँसँ भुजि देबै। आलू जखन भुजा जायत तखन ओ जे मसाला घोरि कऽ रखने छी कटोरीमे से दऽ देबै। अगर जीर कच्चा अछि तऽ सङ्गे जीरो दऽ देबै आ बढ़िआँसँ भुजि देबै। आ जखन ओ भुजा जायत मसाला तकर बाद जे सरिसो पीसने छी से सरिसो ओहिमे कऽ दऽ देबै। कनि 2 मिनट 1.5 मिनट सरिसो देलाके बाद सेहो भुजि देबै। भुजलाके बाद अहाँ ओहिमे कऽ से रस दऽ देबै आ रस दैते बस जहाँ कि खोल जायत ओ जे कुम्हरौरी अछि से दऽ देबै आ मीडियम आँच पर ओकरा झाँपि देबै। बहुत सुन्दर लागै छै। आओर जखन हम बनेबै तखन हम फेर वीडियो